कि हमरे एहन भऽ गेलै। अहाँ जकाँ कलर टेर बोखला तऽ। कनिया, कनिया, नहि जेबै मेला घुमै ले? हम जाइ छी। हाँ दीदी। अहाँके कहले छली सबेर सकाल तैयारी भऽ जाउ, चलू मेला घुमै ले। सब लोग चलि जेतै घुमि के तब जेबै। तो पैसा कहाँ है हमरा लग? तो ओकरा ले दीदी लहे ना। दीदी लगन पैसा न है, हम जोगा के रखले छलियै। अहाँ लहबे? हाँ, 5-6 हजार रुपया रखले छी। चलू दुनू जना घूम के झिल्ली मुरही चॉप, कचरी, अथी कथी कहे है, जिलेबी खा ले आबे, चलि आब, झूला झूल ले आबे, चलि आब। हमरा झूला झूला झुलवाय? हाँ, तऽ की नहि झूलब? हमर बड़ डर लगैत रहे दीदी, हम नहि झूलब। सजमन काट काट के लऽ जाइ छी, पेट में रोग करल नहीं कहै। चलू। हाँ, जहिया देख लेबै तहिया कहै छी माँ के मुरई जकाँ हम गट्टा धरबै आ पट से तोड़ देबै। ये दीदी। जा। चलू ना। हाँ तऽ चलू ने। हाँ, कतऽ चलू ना? हे दीदी, एगो बात जानै छियै? हाँ। आइने उ टोल नहि है कते टोल? हाँ। तऽ गाँव में मेला लागल है। ना, हमरा बुझल छै जे हम तऽ बौको छियै, बताहो छियै आ साथे संगे संगे अन्हरो छियै। देखियौ, बुझल छियै ना तऽ नहि कोनो बात। हम सब जाइ छी मेला घुमै लए, अहाँ घर के ध्यान एकटा राखब। बात कहू, एहि गाँव के अहाँ बेटी छी कि पुतोह छी? पुतोह। पुतोह। पुतोह छियै ना? एना जे पेट में पूरल महीना के बच्चा लऽ के जबै मेला में आय, एक सुनलियै जे झुलुआ पर एगो मौगी के दोनी बच्चा लेने चढ़ि गेलै पेट में आ ऊपरे के दोनी धिया पुता भऽ गेलै। हम सब झुलबै। आँय? तऽ की भऽ गेलै? भऽ गेलै तऽ सबके थोड़ी ने होइ है। कहिनो दिमाग अभी नहीं टाइम है। नहि पुगल एहन है। समय में जाके चाही, अइ अंगने ओइ अंगने तऽ लोग जाबे नहीं करै छै। कुछो नहि, आँय? झिल्ली मुरही खा लेबै आ झिल्ली घुमि कऽ मुरही चलि हम अहाँके मंगा दै छी, देख लियौ। हम सवेरे सकाल दूरा पर के काज कऽ के आयब, हमरा दाना उना सानी उनी लगाबे के छै। ओतबा कऽ के हमर समूह वाला मीटिंग है, आँय? देखियौ दीदी, सोचै छी पैसा अगर अरे ई सुनू। फॉर्म लागि जेतै तऽ की करबै जे घर आयब। घरमे एतऽ हाथ ने लागत। जाउ, ओतऽ ने जाउ, ई नहि करू, उ नहि करू। अहाँ घर के काम काज करू, हम सब जाइ छी, बुझलियै ना? ओते हमरो के रोक टोक नहि करू तऽ। हम रोक टोक नहीं करू, ई कहू ना कि दियादनी छी तऽ दियादनी जकाँ रहू, ये ना हाँ, तऽ बाजियौ। कहू ने तऽ हमरा दियादनी कोन जकाँ। जरूरी छै? हमरा हम जरूरी बुढ़वा जिंदा छी, हमरा कोन जरूरी छै? हमरा नहीं कोनो जरूरी। नहीं जरूरी है तऽ भले नहीं बोलू। मोह पर बैठ जाउ, भनभनाइत रहू। लोगो जे देखा तऽ की कहत? पूछो ने। हाँ? भरल पेट बच्चा देने फलाना की के पुतोह कहतै? के तऽ चलल लोक जाइ के छै। ठिका ले है लोक के, आँय? घूमू फिरू जे ना। पाइ छै तऽ सब दिन मेले छी। तऽ बुझल? मेला उसार देतै तब जेबै मेला। नहि करू। बात में लगा दे है। बाप रे बाप, जे आइ काल्हि के कहै छै जे बेटी धी के आ पुतोह के की कहल जाय से नहि जान। आब देखियौ, लोक की कहतै जे बुझाइ साउस नहि छियै तऽ जेठ दियादनी जे हमहूँ तऽ साउसे दाखिल छियै ने, साउसे जकाँ छियै। मना तऽ अपना जनता करबे करै छियै हम जे ई नहि करू, ओ नहि करू, आ तैयो उदाम भेल घूमै छी। की करियै? आइ झुलुआ झूलऽ गेलैया ओहि मेलामे, जे कोनो देखतै हमर ससुर एते कहबै का, की कहतै लोक से नहि जान। हम अयली तऽ आइ तक ले 2 बेर गेल छी मेला देखऽ, ओहो की तऽ छौड़ा हमर दुनू कहै छै जे एगो कनिया, नानी गाम। हाँ की बाबू। भेल? कथी ले भन भनै छ? आँय? ना कुछो, कहली खाना निकाल दिए। खाना? आ खाना तऽ खेबे करब, आ तो कथी ले निकालबह? आ ई कतऽ गेल दुनूटा छोटकी? केना कहिए बाबू? हाँ। ओ लागल ओकरे कहक, ओकरे कहक अनै लए। भात काट दै छियै ने। अरे तऽ ओकरा कहक ने, आ तो कने जाना, सानी जे छै से लगा देलियै। सब तऽ किछु पानि कऽ पिया लेलियै। दियै। भार सर लेने छियै, थरी जाइ छियै, आब सानी लगाइए दै छियै। हाँ। कहली हिनका खाना दऽ दै छियै तऽ जाइ छियै। अरे ओकरा कहक ने, तो जाना। बाबू, ककरा कहिए? अरे दुनू छोटकी छै, तकरा कहक ने। नहि छी घरमे। नहि छै घरमे? ना। कतऽ गेलै? मेला देख। हैं? मेला देखऽ गेलै। मेला देख? हाँ। केकरा संगे? दुनू दियादनी गेलै। असगर हे? हाँ। बाप रे बाप, तऽ तो किया नहि गेल हक संगे? हम केना चलि जायब? आँय? आब आनी सानी पानी करब आ तकर बाद समूह में जायब, 3 बजे से मीटिंग छी। 3 बजे से आँय? मीटिंग अछि। कह तऽ, लोक जे देखतै, आँय, लोक जे देखतै तऽ की कहतै? आँय, कते आदमीके सुनै छै एखन तऽ झुलुए पर धिया पुता बजा कहीं झुलुआ पर झुलि लेलकै आ ओहिठाम किछु भऽ गेलै। अतै न पुतो, दुनू के हीन कहियथिन। हम ओकर साउस नहि छियै, हम ओकर दियादनी छियै, ठीक न? आ दूरा पर जात, पैर हाथ धो के बैसत, हम भात लेके अबै छियै। एहि तीनो जनानीसँ तंग आबि गेल छी। बाप रे बा, हमरा आबै छै छौड़ा फोन कऽ कऽ, हम कहै छियै, फोने कऽ कऽ कहै छै लऽ जो एहिठामसँ मौगीके, हमरा बुते नहि सम्हारतौ। एकरा सम्हारू के दुनूके सम्हारू, कि घरके सम्हारू कि बाहरके सम्हारू? तंग आबि गेल छी। खाना लेने आबऽ दरवाजा पर। तंग आबि गेल छी तोरा सबसँ। चलू ने ये, जल्दी जल्दी। ये बात कहू। मेला जाइ छै, मेला में गरम गरम चॉप मुरही हमहूँ जेबै। नीक लगतै। हँ ये। हमहूँ जेबै। कतऽ जेबै? मेला तक। अहाँके तऽ गेलै, अहाँके के कहलक हम रोज सबके मेला जाइ छियै? हमहूँ जेबै। अहाँके के कहलक हम लोग मेला जाइ छियै? हमर माय। माय कहलक? हँ। हम नहि लऽ जायब अहाँके। हमसब मेला किया? देखऽ नहि जाइ छियै, दोसर ठाम जाइ छियै। हँ चल जाउ। हमहूँ जायब। कहली ने मेला देखऽ नहि, एकरा पछाड़ि पछाड़ि आबै छियै। अहीं डरे हम जेबै। हमरा जरे कला जायब। कैले जेबै हमरा सब तऽ हमहूँ जेबै। देखिए पिछाड़ी नहि करू, चल जाउ। नहि, अहीं डरे जायब। अहीं जरे जाउ, अहीं जरे नहि, जाउ जरे घरे, नहि। मम्मी बरफ रखने छै, जाउ। चलू ये कनिया। नहि। तऽ जाउ ने, जाउ जाउ मम्मी बरफ जाउ चल। नहि, हमहूँ जायब। ठीक से कनिया छोड़ दियौ, चलू। चल। चलो तऽ पिछाड़ी धर। हँ। आइए कनिया, जिलेबी अहाँके नीक लगैया? हँ लगै। जिलेबी तऽ जिलेबी, हमरा तऽ बेसी मीठ नहि खाइके मन करैया, लेकिन ना हम अथी खायब पानी पूरी खट्टा मीठा वाला। हँ, करू वाला बड़ा नीक लगैत रहे। हमरा खटाइ खाइके बड्ड मन करैत रहैया कखनो काल। चाची, बोरा लेलियै? देखियौ बोरा की करे जेबै लऽ के? अतऽ नाच होइ छै तऽ बोरा बिछेबै ने। देखियौ नाच देखऽ थोड़े ने जाइ छी। बोरा बिछाओ तऽ रहै छै नाचो देखै लए ने। देखियौ हमरा पेट में दर्द करैया, अहाँके बौआ जएह फेर सएह फुराइत रहैया। ए दीदी, हमरो आय आहो माय गे, आ बाबू हमरा हमरो भी तो नहीं बर्दाश्त। अने क्या होइया चाची? माय गे दर्द हो गया, माय गे, माय गे दीदी हमने अच्छा नहीं। हाय की भऽ गेलै? हाय की भेल गे? ये दर्द करे पेट में। दर्द करैया? माय गे, हाय ये बहुत दर्द कर रहा है माय गे। हाय हाय कथी हाय हमर मुँह कथी ले तू लटबै छ? बिछेबै। एने सुन, ए हे बाबा देखै छौ घर जा तो ओकरा अंगना से एगो बिछबै वाला नहीं है, दूर के जा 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 जा। कतऽ जाइ छलियै ये? पर ले जाए चाची, नहीं पर ले जाए चाची। उठ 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 उठ, ये उठ ये बर्दाश्त कर, उठ। मैं कतऽ गेलै देलक? लाओ लाओ। लिअ लिअ। एने साटू रे, ए कतऽ? बर्दाश्त नहीं सके माय गाय, माय गे। एने साटू, एने साटू। हाय उगम चलो। ओ my God, होय बला छै। My गे। हैया लिअ हैया। My गे। एने एने पकड़ू, एने घुसा के पकड़ू। हाँ हाँ। ये चाची, नहीं करू, नहीं करू, रुक जा। गे my गे, my गे, ये चाची, ये my गे। हाँ, भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। भेलै। ओके my गे, गे my गे। भेलै। हाँ भऽ गेलै। अहाँ कहलक बकरी नहि भे भे करै छी। बाप रे बाप, देखो लागै छै कि लोग चाची की भेल? हमरा बेटा भेल कि बेटी? हाँ, दुनू के बेटे ये। बेटी। हाँ, उठ उठ जरा सा, आराम से, आराम से। माथ पर नुआ लिअ, हवा लागि जायत। भऽ गेलै, गमछा हटबू। हाय। माथा झापू। गमछा हटा लू। कनिया, कतऽ जाइ छलियै अहाँ सब? हम सब मेला घूमे ले जाइ छलियै, हमरा की पता अचानक पेट में दर्द उखड़ मेला गेल। घुमै हमरा लए? टेटर कतऽ लिअ। से एलियै अहाँ? ने केकर पुतहु छियै? ए घंटी, घंटी काका के सरपंच के चिन्है छियै? हाँ। हँ। हाँ, ओकरे ओ पुतहु। पोखरि महार पर जे घर छै? हँ हँ। ओहो की मैगी आइए तऽ अहाँ सबके लाज शरम अपना नहि, ख्याल विचार नहि जे एहन जान मे जे हम ओ जाइ छी टेटर मेला दिअ ने। हाय लग देखो ने मेला, मुँह मुँह देखै छी। हे दे दियौ, हमर बेटा के दियौ। दै छी, बेटा अहाँके छी तऽ अहीँके ने देब। दियौ हमर कोन चीज। हलियै बाप रे, ई तऽ बुझियौ जे हम छलियै एक तेँ आठ ने। छै दऽ दियौ। आ कनिया ई बकललहा के छी? ई हमर बड़की दियादनी के बेटा है। बड़की के बेटा छियै ई? हाँ। हँ। अहाँ मझली छोटकी भेलियै? हँ। सुनू हे, जा लोकके जम लोक जमा भऽ जेतै एहिठाम आ भाँति बच्चा छै, नजर गुजर लगा देत। चलू तऽ घर, हवा बिहाड़ि बहै छै, लागि जायत हवा। बाप रे बाप, देखहक तऽ हैं, ई सौंसे गाँवके पंचायती कयने फिरै छै आ पुतहु सबके एहिना छोड़ि दै छै। ई हमरे एहन भऽ गेलै। अहाँ जकाँ कलर टेर बोकला तऽ हमरे एहन नहि भेलै। हाँ हाँ, तू तऽ एकदम से ना फिल्म में है के जे एकदम से हीरो रहै छै तेहन छ तू। हीरोए में छियै। हीरो में छै। चल घर, ए चलिए। काका ले गई बने। की भेलो? गाटी तऽ बौआ भेलो। बौआ भेलै? हाँ। दैबा रे दैबा। हाय दैबा रे दैबा करै छै, अहाँके ससुर कने गेल? मेला में भेटल हिन ने दाती ते तऽ बौआ भेलै, बाने पर छलै पड़ल। दैब रे दैब रे, तो कतऽ छलिया? ओ हमरा कहते नहि जो, नहि जाओ अहाँ। तो संग लागल छलिया? हाँ। ट्यूशन के जत तोहर बाबा रे सारा भला। आय। तऽ बाद में देखबै। अहाँके ससुर कहाँ यऽ? सासुर हमर दूरा पर नहीं छलखिन ना? ए दूरा बाप रे पर बाप, नहीं छलखिन। ये मौगिया के कहने रहिए रे दाई, रे दाई मेला ठेला में एहन एहन शरीर शरीर रहै छै इंसान के तऽ नहीं जाय के गाड़ी चाही। नहि एना जाय। सुनू, ए। कोन स्थिति में कतऽ भेलैया? अहाँ तऽ कम से कम बड़ दियादनी रहियै, अहाँ समझा बुझा के नहि कनिया सबके राखि सकै छै। ई जे हम जे नहि रहितहुँ ओहिठाम तऽ आइ दुनू के जे टांग चियर के ये काकी, जे ये पर काकी, भेल। हम की कहू, कहलियै ये की जे हमरा समूह वाला मीटिंग चलैया, हम मेला लागल छै तऽ के नहि जानै छै, पूरा गाँव उनटि के जाइ छै, दोसर दोसर गाँव के लोक अबै छै। कहलियै जेठ दियादिन छियै, कहीं मना कऽ देबै तऽ कहतै जे मनमे दिक्कत भऽ गेलै। साउस जकाँ कि तनी मोख्तारी हम जनबै छियै, ओहुना तऽ हमरा कहै छै कलंक हमरा देबे करै छै, रोआ नोचबे करै छै। पहिने दुनू बौआ दियादिन। के देखी ने। कहलियै समूह वाला मीटिंग कऽ लै छियै, फॉर्म लगा देबै, आ तकरा बाद हम काल्हिखन लऽ जेबौ तोरा। से ई मौगी जे ई मझली, मझली के कम नहीं बुझबै, मझली के कम नहीं बुझबै, लोल जे एकर कैंची जकाँ चलैत रहत जे हम की कहू। आ एकरा संगबैनी बना के लऽ के गेलैया बिना मतलब हमर कहना मानले बिना चलि गेला। आ देखियौ कोन होतै, आइ बुढ़बा जानतै घर के मालिक छै, बुढ़बा कोनो ठौआ ठौआ भऽ गेलै। हमरा की बुढ़बा जे कहतै? आइ जे अहाँके बुढ़बा जे हमरा मिल जायत ने तऽ हम तऽ थोड़ दशा नहि करब बुढ़बा के, हम तऽ तमसैले अयलहुँ हँ। कतऽ भेलैया, केना भेलैया? मे ये ओहि कान गिंजन भेल होतल गे, गे घोचिया जनमल सब, ये कान गिंजन भेल होतल धिया पुता अच्छा जनमल अच्छा, के बुझाइ हम छै। अबै छी ने तऽ पंचायती कऽ देबियौ। हमरा रहैत कहलकै गाम में कोई एहन ओहन करत, हैं? हम पंचायती कऽ देब ना, हैं? एक बेर हमर डांट सुनि कऽ तऽ केहन केहन के हवा गुम भऽ जाइ छै। हाँ, किया कहलकै जे बौआ किया नहि पंचायती करथिन ई? बौआ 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 भेलै दाती सबके। है, गप करै छी, गप करै छी, हैं? बौआ भेलै दाती के। बौआ भेलै? हाँ हाँ। कखन भेलै रौ? ए, बाप रे बाप, बौआ भेलै? हाँ, मेला में पहिले भेटल हम ना। अइयै तऽ हमर बात सुनथिन। के छी अहाँ? अनकारा घर के डिबिया बारने फिरै छी, अपना घर में जनहार रहियै से नहि देखाइयो। है, एना किया बजै छ तों? हैं? ठीके बजै छी। के छी तो? के छी? हम कोनो बनारस से थोड़ी आयल छी, ओहि टोला के छी हम, फुलचनमा के पुतोहु। अच्छा, फुलचनमा के पुतोहु छ? तब हाँ कथी? बाबा। हाँ, तऽ की भेला जे हमरा पर एना बजै छ? एना किया नहि बजबनि? गाँव में तऽ एतेको पाग लऽ कऽ चलै छथिन, आँय? आ पुतोहु सब जे नंगे पैरे जे दौड़ल जाइ छलनि आ ओहि चौरी कात में जे आइ हम नहि रहितियनि तऽ पुतोहु सबके की दशा होइतनि रहै से जनै छथिन? आँय? आइ पूरा इज्जत उघारल आ पड़ल रहितनि पुतोहु सब, आ लोक जैतनि रहै अइतनि रहै देखतनि रहै। आँय? ओ तऽ हम गोरहा सरियाबै छलियै ओहिठाम, खेत से आयल रहियै आ ओहिठाम कहलियै देख लै छियै गोरहा चढ़ेबै, सुखि गेल हेतै तऽ, आ देखलियै कि दुनू बाप बाप डिरियाइ छै, बाप बाप डिरियाइ छै। एकरा भेजलहुँ रहै ओहि टोला पर तऽ आनलक अथी कऽ कऽ, तब दुनू के केना केना कऽ अथी करवा कऽ आ हैया लऽ कऽ एलियनि हन दै लए। आँय? यानी रास्ता में बच्चा भेलै? हाँ बाबा। नहि तऽ तखन से कथी सुनै छलखिन जे कोठा पर हे गेलै? भगवान, आँय? हमरा तऽ भेल जे मेला गेल छै, आयल हेतै तऽ घर में एलै या बच्चा भेलै, तो एला के बच्चा करबै लए। ओ छौरो संगे लग गेल छलियै। नहि, हम तऽ गाँव गाँव में हमहूँ सबके जाइ छलियै जनमल बाबा, से कने फिरै छी। हमहूँ जाइ छलियै मेला टेटै लए। अरे हमहूँ जाइ छलियै मेला देखै लए, तार एकै लाठी मारब ने, हैं? सबके मिली भगत। सुनू ने, अहाँके गोर लगै छी, चलि जाउ, नहि तऽ हमरा घरमे ओहुना डरामा हुअ वाला छै, चलि जाउ। डरामा होय वाला छै, ओ डरामा से तऽ एहि डरामा से तऽ ओ डरामा नमहर छलै। अहाँ ससुर के नहि, हाथ अनकारा जोड़ै छी, अहाँ बड़का उपकार केलहुँ हमरा पर, बुझलियै ने? की करबै, बाल बच्चा के कारण जे छै ना, हाँ, लोक के इज्जत प्रतिष्ठा ही ना नीलाम होइ छै। तो नहीं रहिता तऽ की हाल होइते? सम्हार के रखथिन पुतोह के, समझा बुझा के रखथिन, एना जे चलि जाइ छै ने कतौ बेउदाम जकाँ। जा। भेलो नाक कटल हमर। हमरा की कहै छथिन? तोरा नहीं कहबा, घर के गार्जियन तोरा बनेने छियै ना। ऐ जे हमर बुढ़िया जिंदा रहिते तऽ तीनों के नथने रहिता। तऽ बुढ़िया के बात अलग छलैया, बुढ़िया के बुढ़िया बात अलग साउस छलैया। रहितियै, हम दियादनी छियै। मैं भऽ गेला ना? बुढ़वा पागल भऽ गेल। हर साल पागल छै, केना धिया-पुता बुढ़वा के मारै पागल छथिन? छै। हाँ? हमरा ला टेढ़ छै, पागल टेढ़ छै, पागल केना छै, हमरा ला छी। हाँ? ए। ककरो सोच के चूल्ही में नहीं लगा देबै। हमरा ला इहे टेढ़ एकरा हमरा ला बाप के नहीं। फोन करला। ककरा बाप के? एकरा बाप के फोन करा, एकरो बाप के फोन कर, एकरो बाप के फोन करा बजवा। हे हे बाबू, बेटा भेलै हिनके, बेटा। बेटा भेलैया से खुशी अछि हमरा, लेकिन जे पाग हमर खसल हा से पाग के तो अथी कर देबा। चाची छलै, सिर्फ चाची छलै, डिलीवरी चाची करबा छलै। देलकै। फोन कर केरा बाप के, ए, एकरो नहि बाप के कहथिन। फोन करा। हाँ, बाबू बतियते। ला। नहीं कहथिन ना बाबू। हेलो। हाँ। ई बुढ़वा पागल भऽ गेल। मरतौ न सरदुआ। सारा खै हम ततारि देब तोरा, हम मोबाइल रख ले। हैं? टेढ़ के बेटा हमर सबके टेढ़ गड़े। के बेटा रहतै। हाँ? सबके गड़े। मेला जे छल, मेला, मेला ए, सब घुमै। ए, मेला कहै जे छी बाबू, छल। हमरा से कोनो किछु नहि होतै। आ समय। मौगी सबके किछु कहबे नहि करतै आ पुतोहिया। प्रणाम। अहाँ कने एहिठाम चलि आउ। हाँ, चलि आउ, चलि आउ। हाँ, बड़का जरूरी काज छै, आउ पहिने। आ एकरा बाप के फोन लगाबऽ। हाँ, अब एकरा बाप के फोन लगाबऽ। बाप सबके बाप के अहिना फोन करैत रहथिन। नहीं नहीं, दुनू के बाप के बजा के पंचायती करबै ना। पंचायती करके की करथिन? एहिठमा से हमरा भगा देथिन ना। भगा देबऽ? मुँह ठोर जे बेसी चलऽ लगला। तऽ की हाँ, जानी मैं गोर लगै बच्चा छियौ। होय वाला है। तऽ हाँ बेटी ठीके छौ, ले हमर ससुर बतियतौ। हेलो। हाँ। अपना वाली चल आ समधिनी। मारे जा। हाँ, घर गोर छोड़ के लगै कतऽ छी। जाय? घर छोड़ के कतऽ जाय? एना जे बेटी सबके बहसे नहि छथिन। रहऽ दही। हाँ, एते एना केना? बड़का ड्रामा जे एहिठाम केलकनि हँ, हँ तऽ आबौथ, ड्रामा नहि केलनि हँ तऽ। जोरसँ बजै छथि, जोरसँ। एहिठाम अबैथ। ठीक छै, हमहूँ एहिठाम छी, हमहूँ नहि कतहु जायब। आओर जोरसँ बजै छथि। तऽ ओकरा बाप अंतर के बजा के की करथिन? दाल घोटबैथिन? हाँ? की करबै? एना जे करतै तऽ अपन लऽ की जेतै करथिन से बेटीके। सोचलखिन हँ? लऽ जेतै बेटीके। आइ जे किछु भऽ जैतै अगर ओना दुनू नहि के। लऽ जेतनि, भले आदमी छै तऽ टेम्पू मंगाबत, एके गो टेम्पू पर दुनू के विदा कऽ देथुन। हँ तऽ जेना हेतै तेना, आ नहि तऽ छौड़ा सब अबै छै ने आ दुनू कहै के। छियनि बेरी बेरी ओहि दुनू मौगी के चलते हमरा ई बेटा के, हमर बेटा पहिले से विकलांग यऽ, एकरा नहि मारल करऽ से कहि दै छियनि बाबू। ए। तऽ बिसरि जेबनि कि हमर नहि, सासुर दादा, छथिन। ई बुढ़वा पाइ दै छै चाह बुटुल ले। ए, ई कहाँ से देतौ? चल बेटा, हम अपने जिंदा छी, अखन बाप कमाइ छौ विदेश में। चल।